जय जय मिथिला। टिंकू झा। एखन हम बाबा विद्यापति के जन्म स्थली बिस्फीमे आयल छी। दरवाजा छै बंद और हम एहि जगह पर जहन एलहुँ हँ तऽ माता सब हमरा कहलथि हँ ओहिपर एगो नंबर छै लिखल एहि जगह पर कनि पासमे ई नंबर पर फोन नंबर लिखल छै, फोन करबै तऽ चाभी लऽ कऽ औता, तकर बाद अहाँ एहिके अन्दरके नजारा अहाँ सबके दिखायब। विद्यापति जे महाकवि, जतऽ महादेवके उगना बनि कऽ आबऽ पड़लनि, साक्षात देवोके देव महादेवके, ओहि जगहके ओहि पावन धरती पर हम आइ बिस्फीमे, मधुबनी जिलाके बिस्फी ब्लॉकमे आयल छी। एतऽ गेट छै बंद, वेट कऽ रहल छी। तथापि हम एतुका माता सबसँ किछु बात करै छी। प्रणाम माता। पासमे मैया, ई बताउ अहाँ सबके की मालूम अछि एहि जगहके लेल? की अछि ई, कोन जगह बाबा विद्यापतिके? विद्यापति छथिन। हँ, की सब छै एतऽ माता? एहिमे विद्यापतिके मूर्ति छथिन। महादेव बाबा छथिन, उगन छथिन जी। एकटा आरो कोनो देवता छथिन एहिमे, ओहि देवताके नाम नहि जानै। है तऽ तीन टा मूर्ति। ई तऽ विद्यापतिके जन्म स्थान छै ने? हँ। एतऽ जन्म लेने रहथिन विद्यापति। बूढ़ा बूढ़ा लोक सब जानै छथिन। हँ, तऽ अहाँ सब की सब बुझल? तऽ आब तऽ जे छथिन से तऽ हमसब देखते छी जे ई चीज ई चीज विद्यापतिके रहथिन, ई जन्म सब। धरती छथिन। अच्छा अच्छा। अहाँ मैया? हमर घर भऽ गेल ओन्नी, हम कहियो काल चलि अबै छियै जब नहि। एतुका की इतिहास बुझल? इएह सब जानत, एकर घर यही जाय। बहिन, अहाँके? यहाँ पर तऽ ई जनै छै कि विद्यापतिके जन्मस्थली छथिन, ओ महाकवि छलखिन। हुनकर मिथिला जे है, जब भी अहाँके भारतमे अष्टम सूचीमे हुनकर नाम मिथिलाके जा, मैथिली भाषाके जा रहल है जी। और ई महाकवि छथिन। हिनका जे इतिहास बतायल गेल है कि यहाँ पर महादेव हुनका नौकर बनि के एलखिन, हुनका सेवा केलखिन, उएह हुनकर ई जन्म धरती छै। यहाँ पर हुनकर किछु धरोहरके रूपमे जे छै, वएह जेना वहाँ पर देखबै, यहाँ पर से देखबै, हुनकर एकटा तरहारा है, ओ जब खुलत तब देखबै। हँ हँ ओहिमे वहाँ की वहाँ पर हुनकर कुछ मने इतिहास के कुछ साक्ष्य उपलब्ध है वहाँ पर जी। और यह सब हिनकर है जे यहाँ पर अयली। हाँ, पोखरी है हुनकर। ऐसे आगे एकटा डीह है, वहाँ पर सुनै छियै कि स्कूल छलै। मने जे बूढ़ पुरान लोग बजै छथिन, किताबमे है, जे सब कनि मनि जानै छियै से बता देलहुँ। नहि नहि, तऽ वएह हमहूँ जानऽके लेल एलियै कि मिथिलाके ई धरती, हँ, ई तऽ हिनका पावन तऽ बहुत धरती प्रसिद्ध छथिन मिथिलाके लेल। विद्यापति एकटा कवि भी छलखिन। लेकिन महाकवि छलखिन हँ। कवि नहि, महाकवि। एगो कवि होइ छै आ एगो महाकवि होइ हँ, छै। कवि छथिन। हुनकर विश्व स्तरीय कवि छथिन। एहन नहि छथिन कि गाँवे घर लग छथिन, विश्वमे हुनकर चर्चा भेल जाइ छै। हँ, तऽ हुनका नाम पर करोड़क करोड़, अरब के अरब बाहरमे विद्यापति सम्मेलन करायल जाइ छै। यहाँ से पटना, मधुबनी, दोसर दोसर जगह पर देश भी- विदेश हर जगह। लेकिन बहिन, एतुका अंदरके जे हम नजारा देख रहल छी, गेट बंद छै, देखियौ ताला लॉक छै। और हम जे एतुका नजारा देखै छियै, एतऽ बहुत गंदा छै। हँ, यहाँ पर कोई एहन चीज नहि। हिनका नाम पर पटना में, वहाँ मधुबनी में सुनै छियै, मने देखलियै तऽ नहि, जे मने बहुत चीज है, लेकिन यहाँ पर तऽ ई नगर छै। यहाँ पर तऽ ई स्मारक बनल है, सुनै छी 80 81 के है, वह अभी तक उपलब्ध है। नहि तऽ एतऽ जँ मानि लिअ टूरिज्म स्थान होइतै, सरकार अगर घोषणा करितै विद्यापतिके नाम पर, जतऽ सालमे विद्यापतिके नाम पर अरब के अरब रुपैआ खर्च यहाँ होइ पर छै। आबै जाइ छथिन, सुनै छियै बहुत बहुत पैसा आबै। आब की होइ है, आब ओ घोषणे कऽ कऽ छोड़ि दै छथिन कि देबो करै छथिन? करै छथिन। जे सुनै छियै यहाँ पर अपना सबके कार्तिक पूर्णिमा जे होइ है, एकादशी, द्वादशी, तऽ हुनका तीनो दिन यहाँ पर कार्यक्रम रखल जाइ है, तऽ ओहिमे बहुत नेता सब आबै छथिन तऽ- मानि लिअ ई नेता अबै छथिन ने, विद्यापतिके पूरा दुनियामे जानै छै। हँ हँ तऽ मानि लिअ एतऽ जे ओहि स्तरसँ काज करितै तऽ एहि जगह पर बाहरसँ विदेशी सब अबितै, एतऽ रोजी रोटी बढ़ितै। विद्यापति पूरा दुनिआमे प्रसिद्ध छथि। आ एहि स्थान पर हम देखै छियै, देखियौ कल छै जे अहाँके बुझाइए कहियो पानि नहि चलल हेतै। नहि, पानि चलै छलै। एक साल पहिले जे खराब भेलै तऽ फेर एकरा ठीक नहि करायल गेलै अभी। वएह कहलहुँ, एक साल नहि, 1.5 साल होय वाला है कल के खराब। आब ई बताउ जे महाकवि एते बड़का विद्वान आ हुनकर जगह के ई स्थली के ई दुर्दशा ई किया? ई नीक बुझाइ छै बहिन? तऽ यहाँ तऽ ओ सब जे हिनकर सबके कार्यकर्ता सब छथिन उएह सब बुझैत होथिन। हमसब तऽ अपन नहि कुछ बुझै छियै, अपना रोजी रोटीमे लागल रहै छी। हिनकर कमिटी सब है, एहिपर सब पर नंबर देल है, हुनकर सबके नाम उम सब होतै। कुछ कमिटी है हिनकर, हुनके सबके बारेमे जानकारी होतै जे की अबै है, की कऽ रहल छथिन ओसब। एतऽ कमिटी जे करै छथिन ओ ओहिसँ हमरा मतलब नहि अछि, हम किनको कमी नहि निकालि रहल छियनि। एकरा वर्ल्ड क्लास जगह बना सकै छथि ने? हँ, तऽ ओ तऽ बनाइए सकै छथिन। एतऽ मानि लिअ अगर हजारो विदेशी देश विदेशसँ अबितै तऽ एतुका आदमीके रोजी रोटी बढ़ितै, सभटा होइतै ने। फिरङ्गीसँ बाहर कंट्रीसँ अबितै विदेशी सब तऽ एतुका माहौल आओर रहितै, बढ़िआँ दुकान रहितै, गाड़ी रहितै, होटल रहितै, सब किछु रहितै। कुछो करे वाला ओकरे से ओकरे खा जाइ। आँय? नहि कुछो कोइ करे, ओ नहि खेनाइ ले। देख जाइ छथिन जे हँ हँ होतै होतै होतै। आ होइ है कुछो बैठ नहि। नवम्बर सुनले कि बहुत कुछ हो रहल है, कुछ नहीं हो रहल है। नवम्बरमे तऽ कनि बहिन जा धरि ई खुलै नहि छै कनि अहाँ सब रुकब, खुललाके बाद अहाँ हमरा साथे अन्दर चलब, ठीक ने? जय मिथिला।